एफएम 106 मेगाहर्ट्ज पर, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संविधान सभा भवन आगा के बाट धरना आ आंदोलनक कारण अस्त व्यस्त पुलिस आ राप्रपा कार्यकर्ता बीच झड़प, 3 गोटे घायल। प्रमुख 3 दलक शीर्ष नेता सबके बैसार प्रधानमंत्री निवास बालुवाटार में जारी। राष्ट्रपति यादव प्रमुख 3 दलक शीर्ष नेता सब संग कैलनि विमर्श। समाचार विस्तार में। संविधान सभाक समयावधि समाप्त होबय लागल समय आई बेरिया में बैसल व्यवस्थापिका संसदक बैसार पुनः स्थगित भेल अछि। संविधान संशोधनक लेल बैसल बैसार में कार्यसूची में प्रवेश केने बिना कांग्रेस सहितक सभासद सब अवरोध कयलाक बाद आई बैसल व्यवस्थापिका संसदक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। बैसार में कूड़ा करकट व्यवस्थापन संबंधी विधेयक मुद्दा पारित भेल अछि। अवरोधक कारणे अवरुद्ध संसद के संबोधन करैत सभामुख नेवांग काल्हि 3 बजे धरिक लेल बैसार स्थगित भेल घोषणा कयलनि अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के ठोस आधार तैयार नहीं होबय धरि संविधान सभा के समयावधि नहीं बढ़ाओल जा सकैया निर्णय कयलक अछि। राष्ट्रीय सहमति बिना समय बढ़ौनाइ उचित नहीं रहल निष्कर्ष निकालने मोर्चाक विज्ञप्ति में उल्लेख अछि। तहिना मोर्चा संविधान सभा के समय बढ़ावक लेल प्रधानमंत्री झलनाथ खनाल के राजीनामा के शर्त बढ़ौलक अछि। मोर्चा प्रधानमंत्री खनाल के जेठ 14 सँ पहिने पद छोड़क आ माओवादी लड़ाकू के हथियार राज्य के बुझावक सेहो आग्रह केने अछि। मोर्चाक सहमति बिना लेल गेल कोनो निर्णय राष्ट्रीय सहमति विपरीत हैत मोर्चाक निर्णय रहल अछि। मोर्चा द्वारा जारी विज्ञप्ति में संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक संविधान निर्माणक लेल पूर्व लड़ाकू सबके समायोजन आ हथियार व्यवस्थापन आवश्यक रहलाक कारणे समायोजनक मोडालिटी आ समायोजित होबयवला संख्या संबंध में सहमति क पूर्व लड़ाकू सबके रिग्रुपिंग करैत कंटेनर भीतर आ बाहर रहल हथियार विशेष समितिक पूर्ण नियंत्रण में राखब, मधेसी सबके सेना में समूहगत प्रवेश, स्वायत्त मधेश प्रदेश आ सहमतीय सरकार के निर्माणक प्रतिबद्धता नहि जनाबऽ धरि संविधान सभा के समयावधि नहि बढ़ाओल जा सकैया उल्लेख अछि। तहिना तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के विगत 3 दिन जेठ 9, 10 आ 11 गते के भेल केंद्रीय समितिक बैसार सेहो विभिन्न निर्णय सब कयलक अछि। बैसार सर्वसम्मति सँ संपूर्ण राजनीतिक शक्ति सब बीच बहुलवादी संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक संविधान निर्माणक प्रतिबद्धता, सहमतीय सरकार, वास्तविक लड़ाकू सबके रिग्रुपिंग, स्थायी शिविर में स्थानांतरण, मधेश आंदोलनक समय में विभिन्न व्यक्ति सब ऊपर चलाओल गेल मुद्दा फिरता, लड़ाकू के समायोजन तथा पुनर्स्थापनाक संगहि समावेशी लोकतांत्रिक रूपांतरण के लेल संयुक्त मधेसी मोर्चा संग भेल 8 सूत्रीय समझौता कार्यान्वयन नहि होबय धरि समयावधि बढ़ावक प्रस्ताव के समर्थन नहि करक निर्णय कयलक अछि। संविधान सभा में रहल 10 दल शांति प्रक्रिया संविधान निर्माणक प्रश्न प्रारूप तैयार क क संविधान सभाक समयावधि बढ़ावक निष्कर्ष निकाललक अछि। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक, राप्रपा, राष्ट्रीय जनशक्ति पार्टी सहित 10 दलक आई बैसल बैसार सँ शांति प्रक्रियाक लेल 2 दिन में कयल जायवला काज क क शांति आ संविधान निर्माणक प्रश्न प्रारूप तैयार क क संविधान सभाक समयावधि बढ़ावक निष्कर्ष निकाललक अछि। संविधान सभाक समयावधि नहि बढ़ाओल गेल त देश में अराजकता आ अपन संविधान अपने लिखक अवसर सँ जनता वंचित हैत कहैत 10 दल समयावधि बढ़ावऽ ऊपर जोर देने बुझऽ में आयल अछि। काठमांडू संविधान सभा भवन बानेश्वर क्षेत्र में विभिन्न समूह केने प्रदर्शन के कारण सर्वसाधारण के कष्ट भोगय पड़ि रहल अछि। बानेश्वर के चौतरफी बाट अवरुद्ध भेलाक बाद भीतरी बाट में पैघ तथा छोटका सवारी साधन सब भऽ रहल अछि। भीतर के बाट में अत्याधिक जाम अछि। बानेश्वर के पानी टंकी से पुरनका बानेश्वर जाय वाला बाट, मीन भवन के ट्रॉली बस नजदीक के मुख्य बाट तथा मध्य बानेश्वर चौक से बबर महल जाय वाला मुख्य बाट में भेल प्रदर्शन से बाट अस्त व्यस्त बनल अछि। ट्रैफिक पुलिस के अनुसार बानेश्वर क्षेत्र में सार्वजनिक सवारी साधन में रोक लगाओल गेल अछि। एहि बीच राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपाल के कार्यकर्ता सब संविधान सभा भवन आगा के निषेधित क्षेत्र के उल्लंघन केलक अछि। निषेधित क्षेत्र भीतर के तारक जाली फेंक लगलाक बाद प्रदर्शनकारी आ पुलिस बीच झड़प भेल अछि। झड़प में 2टा पुलिस आ 1टा प्रदर्शनकारी घायल भेल अछि। ओकरा सबक इलाजक लेल अस्पताल पहुंचाओल गेल अछि। राप्रपा संविधान सभा विघटन क नया जनादेश में जाय के मांग कर रहल अछि। राप्रपा काल्हि सब बीच बाटे में धरना शुरू केने अछि। राप्रपा नेपाल जनजाति, महिला, युवा सहितक दर्जनों समूहगत धरना देने अछि। राजधानी के सवारी साधन पूर्ण रूपेण प्रभावित अछि। शांति प्रक्रिया संविधान सभा के समयावधि बढ़ावक सहितक विषय में सहमति खोज प्रमुख 3 दलक शीर्ष नेता सबके बैसार प्रधानमंत्री निवास बालुवाटार में जारी अछि। संविधान सभा समयावधि समाप्त होबय 2 दिन मात्र बाकी रहल समय में 3 दलक शीर्ष नेता सब निर्णयक विमर्श में जुटल अछि। काल्हि गोकर्ण रिसोर्ट में भेल विमर्श सहमति खोजक जिम्मा शीर्ष नेता सबके देने छल। प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा के अनुसार बालुवाटार के बैसार में एमाले के तरफ से प्रधानमंत्री झलनाथ खनाल, महासचिव ईश्वर पोखरेल, भीम रावल, माओवादी के अध्यक्ष प्रचंड, उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई आ कांग्रेसक सभापति सुशील कोइराला, महामंत्री कृष्ण सिटौला, रामशरण महत आ मिनेन्द्र रिजाल सहभागी छथि। संविधान सभाक समयावधि बढ़ावा से पहिने भेल सहमतिक संबंध में राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव आइ भोर 3 दलक शीर्ष नेता सब संग विमर्श केलनि अछि। राष्ट्रपति निवास शीतल निवास में भेल भेंट में प्रधानमंत्री झलनाथ खनाल, माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल आ कांग्रेस सभापति सुशील कोइराला सहभागी छलथि। बैसारक बाद प्रधानमंत्री खनाल राष्ट्रीय सहमति क आगा बढ़ राष्ट्रपति के आह्वान केने जानकारी देलनि अछि। पछिलका राजनीतिक परिस्थिति के गंभीर समीक्षा कर रहल राष्ट्रपति देश के दुर्घटना से बचाव परामर्श तीव्र कर रहल छथि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल सहमति के आधार में संविधान सभा के समयावधि बढ़ाव ऊपर सरकार विश्वस्त रहल बतौलनि अछि। तमलोपा नेपालक अध्यक्ष महेंद्र राय यादव संगक भेंट में प्रधानमंत्री खनाल काल्हि धरि में सहमति में पहुंच क हिसाब किताब से विमर्श भ रहल बतौलनि अछि। तमलोपा नेपालक अध्यक्ष यादव शांति प्रक्रिया के ठोस प्रगति में नहीं पहुंचा संविधान सभा के समयावधि बढ़ौनाइ कोनो अर्थ नहीं रहल आ अपन पार्टीक मान्यता सेहो ओहने रहल बतौलनि। जवाब में प्रधानमंत्री खनाल समयावधि बढ़ावा से पहिने शांति प्रक्रिया प्रारूप आओत आ ओहि अनुसार काज आगा बढ़त जानकारी करौने प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी देलनि अछि। संघीय लिम्बुआन राज्य परिषद क्रांतिकारी केने बंदक आह्वान के कारणे पूर्वी नेपाल के 9टा जिला के जनजीवन प्रभावित भेल अछि। क्रांतिकारी राजनीतिक दल सब देश के बंदी बनाकर जबरदस्ती संविधान सभा के समय बढ़ावक तैयारी कर रहल विरोध में बंदक आह्वान केने बतौलक अछि। बंदक कारणे कक्षा 11 के परीक्षा सब समस्या में पड़ल छल। परिषद क्रांतिकारी ठाउं ठाउं में बंदक पर्चा पंपलेट छोड़ने अछि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संविधान सभा भवन आगा के बाट धरना आंदोलनक कारण अस्त व्यस्त, पुलिस आ राप्रपा कार्यकर्ता बीच झड़प, 3 गोटे घायल। प्रमुख 3 दलक शीर्ष नेता सबके बैसार प्रधानमंत्री निवास बालुवाटार में जारी। राष्ट्रपति यादव प्रमुख 3 दलक शीर्ष नेता सब संग कयलनि विमर्श। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।